गदैया गदैया जेठकी बहु पानी आनि देलकै तऽ कते प्रेम से पियै है। आधा लीटर पानी पी गेली, मन मस्त हो गेल एकदम। आ सुनू तऽ, हम कहै छी अहाँ से छोट है, चलि गेलै। कतऽ चलि गेलै? अच्छा, कहीं गेलै वैसे नहीं मतलब। तऽ अहाँ ओकरा दुलार प्रेम कऽ के रखबै कि न रखबै? आइए, एगो बात कहू तऽ, अभी परोछ वाला बात है, ओकरा हम कम मानै छियै कि वएह झनका है, वएह बजऽ लगे है, जे कहै से तऽ हम करिते छियै। आब कथी करियै हम? बाप रे बाप, oh, no! कते पानी पिया गेल हूँ। आधा लीटर आनि देल से पूरा पेट भरि गेल। अभी बिछाना करो, कनी सुतब हम आब। ये सुन ना। बिछाना कहियो देलिए? बिछाना नहीं, पानी है। आय ए, ई कथी है? पानी है, पीबे नहीं अहाँ? अहाँके आँखिमे कथी भेल? अब अभिये ने जेटकी आनि के देलकै आधा लीटर पानी तऽ भरि मन पी लिअ। अब कते पानी हम पीयू? आई आई, ऊ पानी आनि के देलका तऽ अहाँ बड़ प्रेम से पी लिया। हम पानी आनि के दै छियै तऽ केना नहि पी छियै? आ कहै छी दुनू के एक रंग के मानै छियै। हे भगवान, हम कथी करू? गे। करिए। गे, पानियो में आ रही सी करै छै, पानियो में आ रही सी रहै छै, करै तू कैला? पी लियै चुपे चापे, एतऽ बकवास हम नहीं सुन छी। बात बुझ ना, हम अभिये पी लियै, हम न पीबे अभी। देखै छियै केना करै छी। तऽ हमरा कथी कहै छी पियू? लो ना जल्दी से, भाजी लगी है। अच्छा, हम बाद में पी लेब। नहीं, बाद में नहीं, अभी पियो, अभी पियो। हम नहीं जानते। अभी ना पी लिया पानी, हमरा दिमाग खराब करबे तू। हम नहीं जाने, हमार नसीब फूट गेलै से हम एकरा से बियाह कैलिए। मानबे नहीं करी हमरा आ तो हम चुप। एकरा से बहुत प्रेम करै चुप छी। ना। हम। चुप ना, पी ले छियै, ले ना, अब पी ले, चुले ले, देख ले, ताक ताक ताक, ले देख, पानी पी चु, देख। अब कथी भेलो? पूरा पानी कहाँ पी लिया? ओ बाबा, ओ बाबा, पेट फाड़ के दऽ देती मौगी सब। गे गे, पूरा पानी भीतरी चाहू के चाही न, जगू रहे के चाही न होते। हे, हम से सब नहीं बुझी छी, चुपचाप पूरा पानी पियो। वो आन के देलका तो पूरा पानी पी लिया। यही समझाइयो ना, पानी यहाँ गर्दन तक चलि आयल हब। गर्दन तक चलि आबो चाहे मुंह तक चलि आबो, हम कला समझायब? ओकरा से बियाह करने छियै तऽ उ नहि कहतै पिए लए? आ भोगतै के? हम भोगबै? पियो। पियो ना। पानी। जल्दी जल्दी है, पानी ना कुछ पड़ जाता है। पिए। हम बुझि गेलै कि अहाँ हमरो से बहुत प्रेम करै छियै। गे, हमहूँ बुझै छियै। गे गे, डॉक्टर के बोला गे, गे, डॉक्टर के बोला जल्दी। कथी भेल ये? कथी बाबा भेल? बाबा। कथी भेल? उठाबे ने गे, कनिका उठा ने जल्दी। माय गे माय, धोछियाइ के कहै छलियै नहि पियाइ पानि, आ पियल हुए, आब कथी भेलै देखै छी? तो कथी तू पियली, हम नहीं पिए। आई तोरे घर वाला, हमर घर वाला नहीं है। तऽ तोहर घरवाला हौ तऽ हम कथी कहै छियौ? आँय, तोरा हो, हमरो हो। ये कथी गे, भेल? डॉक्टर लग ले चलो, हमरा पेट। ये सुनू ने, गैस तैस बनि गेल है तऽ जाउ ने टॉयलेट ना। जाओ ना पेशाब कर। उठेबो कर के गाड़ी देबे लगबे ना हमरा ना। बाबा बाबा। ल जाए ना। सब तऽ तोरा चक्कर में लऽ जाही ना। पियल लग गेलै अभी। आ कथी, हम जेबो तऽ तोहूँ जेबही, आ नहि जाइ छौ तऽ नहि जाइ छी ना। हम नहीं जाइ छी, हमहूँ जबी तुझ के लिए। बाबू, ओ बा! अरे कथी भेल? तू नहीं तो एक बादी में टांग दुखाए लगलै, तोला में लान, तोला में। अरे बाप रे बाप, हमरा कोरा पर चढ़ब कि हम रहब कि हम सटि जायब? चल बेटा, अरे रोड पर चल ना रे, रोड पर। तो लोदे पता तली ती, लेकिन टांग दुखाए लगलै रे। कान दुखाए? आह, बाप बाप हो, बाप। ए अन्नी हो, बाप के मन्नी जाइ छ रे। अरे बाप रे बाप, बाप हो, ए देवला तलिए तलिए कि तलिए बालल गया। बढ़िया अखन को तोरा। लेकिन नहीं तोर भाई रे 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 रे, भाई गेलै। हमरा ई त ना कान कटा देत, बाप रे बाप। भाई गेलै। तोरी के रे, कैला ना करै छ तू रे? बस अभी तली हमरा पतंद भगल, अब एकरा ते हमरा बियाह तला दा नाम नहीं दबा गले। बारा बाप रे बारा भगवान कत छ रे रे तोरा रोड बात चलैत तोरा कनिया पसंद पड़ जाय छ रे दुष्ट मानुस। हमरा पता भऽ गेलै एकरा ते बियाह तला दा तला तला ना। अरे रोक रोक रोक। तते अरे पहिले तू एकरा चिन्है छी? हाँ हम बेटा तीन तिया हाँ वो अपना गांव में हाँ मोटे मोटे अपन मौगी आगबे रहो तोला के तानी के पहनले हाल तो बिजली रे बिजली। ओ बिजली के बेटी है बिजली के हम अकले त अभी आतल में। अरे कौन जाइत जे तोरा मालूम हो? ये उ नहीं उ पुताई अति है यादव। अब बोलबा अब कोनो दाइत ल हम बियाह करबै त करबै कलादा। अच्छा ठीक छै ठीक छै। अरे तू जो घर आ हम जाइ छी ओकर घर। नहीं हमहूँ देबै तला हमहूँ देबै। तोरा देख के बात बिगड़ जेतै ना तोरी के। आ तू दे बियाह के बात कऽ के नहि एलो ना त तार बोलबा धन में नहीं लऽ देबौ। हाँ ना बात कऽ के आबऽ ग। ठीक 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 जा जा डाल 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 जाइ छी रो। अरे बाप रे बाप हमरा बियाह होते यार बाप रे बाप हमर बियाह होते बियाह होते बियाह जतै जतै। कथी ला तू ना बानर जाए कूदने फिरे छी रो? कथी कहियो आब हमर बियाह होतै आ तोरा बोल दिए। अरे दिने में सपना देखै छी पागल तागल भऽ गेलै तोरा सन के लेलटा हसे के बियाह करतो रो? तुपतार भैया था तो भैया देता लह हमला ते बियाह तलते एकदम तुंदल तौली आइ देख लिए हमर बाप गेलिए बात तल। रे तोहर बाप तो 75 टा दुहारि घुमि लेलको लेकिन आइ तक ले कतो रिश्ता फिक्स नहीं भेलोगा आइ तोरा कतऽ से भऽ जेतौ? ले ताले ताई तोरा ते कम तुंदल थी आय आय तोरो ते बेटी तुंदल थी हैंडसम थी हैंडसम। एगो बात कहता हमरा तथी नहीं ले आय रे हमरा खेत पताल बहुते आ तोरा कुत्तो न तोरे बियाह नहीं होतो हमर बियाह तो होते। रे भाई आजकल के समय में लड़की के ढौआ धन संपत्ति नहीं चाहिए लड़का चाहिए लड़का बेहबरगर चाहिए बुझलिए। जब तोरा पास नहीं हो अकलेल बकलेल छे कोनो भी लड़की तोरा से शादी करे के लागी नहीं तैयार होतो ओते बात बुझले। ए ताल तू पनौती ने बन ते किती तपल ताले तपल में ताती दाबा देबी पनौती नहीं त पनौती त रे रे सुन हमर बात सुन हम पनौती नहीं बनै छै नहीं तोरा हम दूसै छियौ भाई तोरा हम बुद्धि दऽ रहल छियौ कनि व्यवहार सीख कनि पढ़ल लिखऽ पर ध्यान दही तब कोनो लड़की पूछतो एक लेल बकलेल जगह घुमबी तऽ तोरा जने के शादी करे के लागी तैयार होतौ? आलो ताल ओइ के मतलब हमरा बुद्धि न है नहीं हो तब ना कहै छियै हम अकले बदले दिया ताल तोरा ते बेटी बुद्धि है तोरा कथी अभी रे ताल हम 10 कलात पलती 10 कलात 10 कलात पलती गोलका अंडा बुझै छी जीरो उ अंडा छै सार अंडा के चोट आले ताल मार तो वो जेहन बात आइ दिन त बदले के कोल त ताल देख त दितकार के भाग गेल ताल लुक हम अपन बाप के कहबो। ददमान ओ ददमान के भाई ए पंडित जी प्रणाम। खुश रह खुश रह बैठिन ना पंडित जी। आ आ बिजली ददमान कहली एगो बाप रे बहुत जरूरी काम से आयल छी हम। जरूरी काम से आयल छियै? हाँ तो बजियौ ने कोन जरूरी काम? कहलहुँ हाँ हम रिश्ता के बात लऽ कऽ आयल छी। रिश्ता के बात लऽ कऽ आयल छियै? कोन रिश्ता के बात आ केहन रिश्ता? आरा तोरी के अहाँ के घर में बचिया छै ने कुमार रे ओकरे लेल लड़का के जोगार भऽ गेल छै। ए बुझि गेलहुँ हमर ठसकी के लागी आ कतऽ के रिश्ता लऽ के लिए अपने? बाप रे बाप कनिया रे लड़का जे छै 36 गुण सँ भरल रे धन संपत्ति के कोनो कमी नहीं आ लड़का कहियो बूढ़ो नहीं होते बूढ़ो। आयो पंडित जी अहूँ तो जुगे में भूर करै छियै इंसान धरती पर जन्म लेलकै तऽ इंसान बूढ़ नहीं होतै मरतै नहीं तऽ कथी उ अमृत पी के आयल है? वाह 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 बुझो कन्या वाह बाप रे बाप कोनो चीज के कमी नहीं दिमाग तो एक नंबर फिट छै मुदा लड़का वही दुआरे बूढ़ नहीं होतै। लड़का कनी हाइट में छोट है। हमरे बेटा छै। अपने के बेटा? जी हाँ। गे my, गे my, ऊ बंठा सा आगल पागल सा हम अपन बेटी का बियाह करायब? आय, कनिका औकातो देख के बात करल करू पंडित जी। हमरा कोनो धन संपत्ति का कमी है? आय। आय, अरे बाप रे बाप, से पुछलहुँ हम कि औकात हमरा से बड़ है अहाँके, पैसा गारने छी अहाँ, लेकिन बाप रे बाप, ए कनिया रे, सतवा बेटी है ना। आय, हमरा घर में जेते कथी के कमी छै? सतवे बेटी है, लेकिन टोल पड़ोस के आदमी के जानकारी होतै त कथी सोचते हमरा बारे में? जो ओकर अपन महतारी मरि गेलै त सतवा महतारी ओकरा दुख दे है, तकलीफ दे है। ओहन काम हम कैले करब? अरे तोरी के, हमरा घर में तकलीफ होतै आ आ ढौआ कौड़ी सेहो नहि लेब हम। तैयो नहि हम करब। तैयो हम अहाँके बेटा से, बंठा से हम अपन बेटी के बियाह नहीं करायब। ए, बंठा है, बाप रे बाप। बंठा तऽ हेबे करा, लेकिन आगल पागल सेहो हब। जाओ एजी से पंडित जी। माने बात नहीं जमा वाला है जजमान? नहीं, हम ना करबै। रे पंडित जी, घर में हाँ के बेटी जेते तर जेते। हमरा नहीं तोरे कहे, नहीं बहुरै कहे। आऊं सारा पगल हमरे लाव के रहे। आ भगवान, उठा लो, उठा लो, हमरा नहीं बचा के। की जान गेली ई पंडित जी कथी सोच के एले हमरा ला रिश्ता ल के। ओकरा बेटा से थोड़ी ना हम अपन ठसकी के बियाह करा देबै। सतबे है त एकर मतलब कथी?